हेलो बौआ सब, आइ हम अहाँ सब ला फेर एकटा नव खिस्सा लऽ के एलहुँ हेँ। अखन अपना सब सुनि रहल छियै बेड टाइम स्टोरीज। तऽ बेड टाइम स्टोरीजमे यानी सुतै कालक खिस्सामे अगला खिस्सा आइ सुनब, चलाक लोमड़ी आर लाल मुर्गी। एकटा लाल मुर्गी छलै, ओ असगरे रहै छलै। एकटा ओकरा लकड़ीके घर रहै आर ओहि जंगलमे ओ असगर रहै छलै। जतऽ मुर्गी रहै छलै ओतहिए एकटा पहाड़ी छलैए। पहाड़ होइ छै ने, तऽ एकटा छोट पहाड़ी रहै, ताहिपर एकटा लोमड़ी रहै छलैए। ओ लोमड़ी हमेशा ई फिराकमे रहै छलै कि कखन ई लाल मुर्गीके हम पकड़ि कऽ आ खा जाइ। ओ बहुत रास प्लान बनेलक के ओ चलाक लोमड़ी, लेकिन ओ हर बेर अपन प्लानमे सफल नहि भऽ पबै छलै, ओ फेल भऽ जाइ छलै। आब ओकरा बड्ड तामस चढ़ै छलैए। हमेशा सोचैत रहै छलै कि केना ई मुर्गीके एक दिन हम पकड़ू। एक दिन ओ अपना आपके प्रॉमिस केलक कि आइ किछो भऽ जाय, आइ तऽ हम एकरा पकड़ि कऽ रहब आर ओकरा आइ हम खाए कऽ रहब कोनो कीमत पर। ओ एकटा बड़का टाके झोरा उठेलक, अपन पीठ पर लदलक आर अपन घरमे सबके कहलकै कि बड़का सनके बर्तनमे पानि गरम कऽ कऽ रखने रहू, आइ हम लऽ कऽ आयब ओ लाल मुर्गीके, तखन ओकरा अपना सब मिल कऽ आइ भोज करब। से ओ कहलकै। ओ बड़का बैग अपन पीठ पर लादि कऽ आओर विदा भऽ गेल। ओ देखै छलै कतऽ अछि मुर्गी, कतऽ अछि मुर्गी। सीधा ओहि मुर्गीके घरे पर पहुँचल, सीधा ओहि मुर्गीके घरे पर पहुँच गेल। गेट लगमे जखन पहुँचल तऽ देखलक कि जे अच्छा गेट तऽ खुलल छै। ओ धीरे धीरे गेटके भीतर गेल, लेकिन ओ गलतीसँ अपन बैगसँ, ओकर बैगमे जे लकड़ी आगि जराबैके जे सामान होइ छै ने, छोट छोट लकड़ी, से ओकरा बैगसँ खसि पड़लै। ओ जे आवाज एलै ने खसैके, तऽ ओ डर भऽ गेलै। ओकरा भेलै कि आब मुर्गी बुझि जायत कि हम आबि गेलहुँ हेँ। ओ फटाकसँ कतहु कबाड़के पाछू नुका गेल। ताबतमे मुर्गी कतहुसँ आयल। ओ देखलकै कि अरे एते रास स्टिक केना खसल अइ। कतहु मुर्गी बाहर गेल रहै, ओ भीतर आयल। ओ देखलकै गेट पर एते से एते रास छोट छोट लकड़ीके टुकड़ा खसल अइ। ओ गेट लगा लेलक आर ओ जे चाबी रहै से अपन पॉकेटमे राखि लेलक। लेकिन ओ की केलक, ओ अपन दबल आँखिसँ कनखी मारि कऽ देख लेलक कि लोमड़ी जे अइ से नुकायल अछि। लोमड़ी बुझि गेलै कि हमरा देख लेलक है। बस लोमड़ी धड़ाकसँ ओकरा सामनेमे ठाढ़ भऽ गेलै। मुर्गी की केलक, अपना आपके बचबै लए एकदम छज्जी पर चलि गेल। छज्जी होइ छै ने जे ओ छतके नीचाँमे जे एकटा स्लैब जकाँ बनल होइ छै, जाहिपर किछु किछु सामान राखल जाइ छै। उड़ि कऽ मुर्गी ओतऽ पहुँच गेल। आब ओ लोमड़ी ओते ऊँच पहुँच नहि सकै छलै। ओ कहलकै कोनो बात नहि, हम अखने तोरा नीचाँ उतारबो, रुकि जो तू। सोचऽ लागल एकरा नीचाँ केना हम उतारू। लेकिन ओ जे ऊपर ओ छज्जी पर ओ बैसल रहै, जे ओ अथी बनल रहै, ततऽ मुर्गी जे रहै से ओ देखै छलैए। ओ गोल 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 जे घूमै छलै ओ लोमड़ी, सोचैमे कि मुर्गीके केना नीचाँ उतारू, आ कि ओ मुर्गी से नीचाँसँ खसिए पड़लै। बस इएह मौकाके तऽ फिराकमे रहै ई। ओकरा उठेलक आर अपन बैगमे ओ धऽ लेलक। ओ जे लाल मुर्गी रहै ओ छटपट छटपट केलक कनिक ओ बैगसँ निकलैके, लेकिन ओ नहि निकलि पेल। ओकर बाद ओ लोमड़ी सीधा बैग उठेलक आर मोने मोन एकदम प्रसन्न मोने अपन कि चलू आइ तऽ ई लाल मुर्गी पकड़मे आबिए गेल, आइ तऽ एकरा पका कऽ खेबे करब। ओ अपन विदा भऽ गेल। ओ जङ्गलसँ अपन जाइ छलै, लेकिन ओकर बाद जे छै से ओकरा थकान भऽ गेलै, ओकरा नींद आबऽ लगलै। सोचलक कि ओ लोमड़ी चलू कनि एक रत्ती आराम कऽ लै छी, ओकर बाद एतऽसँ विदा हैब। ओ सुति रहल। जखन ओ सुति रहल, ओ लाल मुर्गीके पॉकेटमे एकटा छोटकी सनके कैंची रहै। ओ की केलक, ओ कैंची लऽ कऽ छोट सनके एकटा छेद बनेलक ओहि बैगमे। खाली ओ आवाज सुनि कऽ चेक कऽ लेलकै कि ओ लोमड़ी सहीमे सुतल अछि कि नहि सुतल अछि। जखन ओकरा बुझऽमे आबि गेलै कि अच्छा ई सुतल अइ, ओहिमे सँ छेद कऽ लेलक आ ओ छेद बाटे ओ अपन चुपचाप निकलि गेल। आर ओहि छेदमे ओ की केलक, सबटा सभटा ईटा कंकड़ पाथर हुनकर बैगमे भरि देलकनि आ ओतऽसँ अपन फुर्र भऽ गेल ओ। इम्हर लोमड़ी उठल, बैग उठेलक। ओ कहलकै कि यौ, बहुत हमरा भयंकर नींद आबि गेल रहए। आर अपन पूरा देह हाथ अंगड़ाइ लेलक आ कहलकै कि जे आब ई बैग लऽ कऽ हम घर चलै छी, भूख बड्ड जोर लागि गेलै। फेर ओकर बाद जहन बैग उठेलक, कहलकै बैग तऽ बेसिए भारी लागि रहल अछि। इम्हर घरके लोकसभ वेट कऽ रहल छलै कि कखन ओ मुर्गी लऽ कऽ आयत। गरम पानि भऽ गेल रहै। तऽ जहिना घर पहुँचल, कहलकै कि जे गरम पानि भेल अछि? तऽ सब कहलकै, हँ हँ, गरम पानि भेल अछि, जल्दी जल्दी लाल मुर्गीके निकालू। बस ओ की केलक, अपन बैग खोललक आ बैग खोलि कऽ ओहिना कऽ गरम पानि पर उलटि देलकै, जे ओ खोलैत पानि रहै। ओहि बैगमे की रहनि? ओहि बैगमे तऽ बड़का बड़का कंकड़ पाथर रहनि बौआ सब, नहि? आर ओ जहिना कि सबटा ओ स्टोन, ओ जतेक कंकड़ पाथर रहै, ओ गरम पानिमे पड़लै कि ओ छिट्टा तेहन पड़लनि कि लोमड़ीके पूरा परिवारके मुँहे पर ओ गरम गरम पानिके स्प्लैश भऽ गेलनि आर ओ गरम पानिसँ एकदम सब पाकि गेल। तऽ देखलियै, मुर्गी अपन दिमागसँ, अपन आइडियासँ अपन जान बचा लेलक। तऽ केहन लागल ई खिस्सा? एहि खिस्सासँ ई सीख भेटैए, कखनो मुश्किल समयमे घबरायके नहि चाही, आइडिया लगेबाक चाही, दिमागसँ सोचैके चाही कि हम एहि सिचुएशनसँ केना निकलि सकै छी। ठीक अछि, आब हम चलै छी। फेर आयब एकटा नव खिस्सा लऽ कऽ। Bye bye, take care, love you all.